एकदम नहीं है ना तऽ हम तऽ कोढ़ तोड़ि दितियै। ई हिनका छोड़ि देबै हम, हिनका दुनू के छोड़ि देबै। चोट लागि गेलै बौआ। मने तऽ लाठी। देखी सारा धोआ टटीवा तोहर बाप की की बाजै छौ। चमके। नमस्कार श्रोता बंधु, मिथिलांचल के नंबर 1 कॉमेडी चैनल एस्ट्रो फिल्म, जाहि पर हम एक से कॉमेडी वीडियो लऽ कऽ आबि रहल छी। हमरा सबसे निवेदन यऽ कि चैनल के जल्दी से सब्सक्राइब कर लियौ ताकि हमर कोई भी वीडियो सबसे पहले अहाँ सबके मिल सके। अगर अहाँ सब हमरा से बात करऽ चाहै छी तऽ हम लाइव आकऽ अहाँ सबके बीच जरूर हम अपन बात रखब और अहाँ सब मनक बात जरूर करब। देखै छी तनी हम अपना भौजी से बतिया। हेलो, हाँ भौजी छियै, गोर लागै छी। की कहू, हाँ घर के काम काज से छुट्टिए नहि होइ छै। देखै छियै दिन भरि परेशान परेशान रहै छी बनल, अकेले छियै ने ताहि दुआरे। आबे ला तऽ हम कते दिन से चाहै छी कि हम भौजी एतऽ जैती। कनी बौआ सबके बर्थडे छलै, तहूमे हम नहि जा पेलहुँ। आ कनी भैयाके ने अहाँ भेज देतियै। हाँ अकेलुआ छियै तऽ की करबै, सब बुढ़वा जे छै ओ सब जे छै खाली खाय वाला आदमी छै ने, करऽ वाला तऽ कोइ छै हैये नहि, सबटा काम हमरे करऽ पड़ैया। हाँ भौजी भेज देबै, एको घंटा लागी, कते दिन भऽ गेलै भैयाके देखला। कनिया आ गेलै मिर्गी वाला। हाँ राखै छी भाभी। हाँ की भेलन हिनका? कहले किछु बनौलियै नहि खाना उना? एते भोरे खाना बनै छै, दूरा पर नहि हिनका रहि भेलन जे टुंगरल टुंगरल अंगना में घुसि के चलाबैत रहै छै। आ दवाई खैतौ तऽ एना ही बासिए मुँहे खाओ, तुरंत रिएक्शन कऽ देतै, डॉक्टर कहने रहथि। बड़का वैज्ञानिक छथिन, रिएक्शन कऽ दै छै, मरे से एते डराइ छथिन। आब कोन कामे के छथिन जो मरे से एते डराइ अरे छथिन? जब तक जिंदा रहे छै तऽ लोग किछु ने किछु तऽ उपाय दवाई बीरो खान पान करबे करै छै, तू तऽ बुझते छ। हम तऽ बड्ड बुझै छी कि हमर ससुर एक दिन में 5-5 हजार कमा के लबै छै। जेना खोखैया कि हमरो पटा दी जाथिन दूरा पर। तब दवाई छोड़ि दियै, जखने कोर्स कटि जेतै तऽ फायदा नहि करतै दवाई। तऽ नहीं करते फायदा तऽ के जाते? हम इलाज करा देले से करा देले, अब एकोटा रुपया नहीं छै जे हम बार-बार हिनका इलाज करेबै। आ जादे भूख लागै छै तऽ बना कऽ खा लेथिन। कहि देलियै हिनका हमरा परेशान नहीं करथिन। ई तेना हम बात- हिनका नौकर नहीं छियै। ई बात ठीक नहि होइ छै। आब हमरा दोसर दोसर पुतहुआ है जे तकरा कहबै जे भोजन नहीं बना। छै तऽ अपना हाथ पर नहीं देनी है भगवान की, अपना तऽ दू-दू के हाथ ही अपने बना कऽ खैथिन, आब- हमरा नहीं कहथिन। आब वृद्ध में हेतै हमरा बुते बने? नहीं, खाय ला हेतन आ बनबै ला नहीं हेतन। कतेक बजबै छै? जेना कि कहिया के मुंह धोले बुढ़वा। हमरा तऽ जानि के पेरिया हरान केने ये। जाके हमरा लग भाषण नहीं देथिन, जाके बना लेथिन। आब हम केकरा कहियै? पड़ोसनी ओन से हमरा मेल नहीं है जे कहते कनी हमरा दूगो जैसन रोटी मुंह धोइया से कोई सब मारे का झाटे का भगाए। कहै पड़ोसन छियै के जाइ छन कहे बना लेथिन, हम नहीं बना देबै हिनका खाइला। बनाबऽ ने की? नहीं बनाब, हम कहि देलियै ना, नहीं बनाब तऽ नहीं बनाब। कहीं बनाइयो नहीं देलियै। सब दिन कहीं का 4 बजे भूख लग जाए। एह, हे भगवान। ई मिर्गिया वाला बुढ़वा बुझाइ छै हियां पर आके बैठिल है, जाइ छै ना दूरा पर। कतऽ जाउ दूरा पर? तात रौद छै, एकटा गाछो वृक्ष नहीं छै जे ओहि जे बैठती। आ अपना हमरा बान्हल होइ नहीं ये न तऽ हम बान्हि लेने आ रहितहुँ। खाइल होइया, खाइल होइया तऽ 4 बेर के खाइ अबै छी। तऽ ऊ तऽ अखन जे भऽ जीतै तऽ दवाइ खा लितहुँ। जते दिन कऽ देलियै से कऽ देलियै, लेकिन आइ के बाद अहाँ के सब काम करऽ पड़तन, कहि देलियै हिनका। आब हमरा बुते काम कैल हेतै? नहीं हेतै तऽ घर के काम काज कऽ सकली ने, खाना ना जे सकथिन से करथिन, हमरा से खाना ना नहीं बनबन। ई अंगना घर के हालत दशा देखै तऽ बाहर ना किया हमरा देखाबै छथिन? झाड़ुओ चले सेहो लपता भऽ गेलै। अपनो से हमर तऽ घर दुआर ये कहुना तऽ हम काम कऽ लैती। करथिन, हम कह नहीं देबन। हम एते महंगा महंगा साड़ी पहिन के एते जे हमर बाबूजी दहेज देने छै करिए के खाइ लेल, बैठ के खेबै आइसी, अहीं करथिन सब काम। कहियै हम अही भेट में हम कहियै शादी विवाह हम अखन नहीं करबै ओहन घर तऽ किया दुआर। कहलखिन? दहेज के लोभी तऽ इहे छलखिन, इतना ने 2000 नहीं कम हुआ दे के चाही। ओहि दिन में तऽ 10टा लटकल रहे जे हमरा से करू, हमरा लड़की से करू, आ एते के रुपैया दैत रहे। आ तैसँ बढ़ि गेल तोहर बाबू, तऽ हम कहलियै इएह लड़की कऽ लै छी। हम किया ने गेलियै, ई भिखनी हेतै भिखनी। बस करथिन बुढ़बा, कहि देलियनि हिनका। किछु बाजू तऽ मारबो करत। आब अंगना घर के हालत देखियौ तऽ देखियौ ई सब एते कहीं लागल रहतै अंगना घर में ई सब एते लागल रहतै। लागल रहै छै। कथी ला ओते जोर से खोंकै छ? आबि गेला तू? कहै छै बीड़ी नहि पिया तैयो रहै छै सोटा पर सोटा दे। बीड़ी तऽ पीबनाइ हमरा नहि छूटत, डॉक्टर कहने छलै भोरे यहाँ सुबहे हाँ एकोटा रोटी खा के आ दवाई। ई नहि कहलकै जे अहाँ बीड़ी नहि पियब? बंद कऽ देने छलैया, कखनो काल पी लै छियै। हौ भगवान, कखनो काले जहर होइ छै हौ। आब जे है से दू चार रोटी कहलियै चाहे किछु बनल है तऽ दवाई खा लेब, तेहन झरकल बात बजलौ जे मन तऽ होइए। कथी कहि देलकौ बाउ हौ? कहै छै किछु नहि बनायब। कैला? रुपैआ जे लेलियै एतेक बोझ, इएह बनबऽ लए हम आयल छियै। तऽ हमरा कहाँ देलकी पाइ हौ? तऽ की केलियै पाइ? तोरा देलकौ? पाइ में चुट्टी लागि गेलै रौ। हे, पाइ में कहूँ चुट्टी लगै छै? नहि नहि, तऽ पाइ भेलै की? तऽ तू ही लेलही आ चाहे हम ही लेने हेबै, पाइ रखने छियै, जमीनो तऽ लेलही। तऽ तू कहल तब ने लेलियै। ये जमीन में सब पबै जे छै से कतऽ से आबै छै? तोरा तऽ की कहिया, हमरा तऽ परेशान। कहबीही की रौ, तू बचबीही किया ने? अर्धांगनी आने घर वाली होइ छै जूठा तर के, हमरा सबके नहि छलैया घर के बात वाली। छौ? तेनाइ। जूता तर के? तेनाइ। ओकरा तऽ हम लात तर में बना देबै। तऽ से किया ने कहै छी जे एक रत्ती दवाई खाय लए ने हमरा तऽ इएह भोजन। अस्थिर रह, बैठ, अते नहि बाजऽ, नहि तऽ बा हम मुँह नहि धोइ छ, मुँह कहै छै हम भाते रे। हे ये। कथी भेल? आ फेर अहाँ अगली दिमाग चटेला की कहै छी हमरा? कहै छै दिमाग चटै छै। खाना बना दे, बाप दवाई खेतै। अहाँ के बाप के हम नौकर नहीं छी जे देब हम बना बना के खाइ ला, बुझलियै? कथी? कहिया बना के खेथिन? जहिया हमर बाप से दहेज ले ले छलखिन तहिया नहीं कहलियै कि कनका छोड़ दहु? 5000 के कारण अहाँ के बाप कते नहीं कह देलक। लोक रंग बिरंग के गाड़ी घोड़ा मोटर गाड़ी लै छै से तऽ खाना बनबै तऽ छै। रंग बिरंग के देते तब हम बैठ के खाए वाली छियै। बेटी के खटेला नहीं दै छै कि ले बेटी ते लइयो के जो वहाँ नौकर जाके खटिए। जे भेलै से भेलै, आइ हम एकोटा काम नहीं करब, अहाँ के बाप बेटा के करऽ पड़त। हे, हमर देख माथा घूमले तऽ अहाँके तऽ हम शहरी शहरी तोड़ देब। अहाँ से कमजोर हम नहीं छियै जे हम अहाँ के छोड़ देब आरती उतारब, बुझलियै? अहाँ से हे। कमजोर हम नहीं छी। ओते बेसी नहीं देखबियौ ताव। कथी जे बोलियौ लए हम ही देखेबै? छियै एकटा ताव तऽ वाला। कथी छियै? ओते हमर बाप देने तब बैठ के खाइ एलियै हन। बाप एकर बाप पूरा बिहार लिख देने हौ। जा देखा तारी पूरा बिहार। रंगदारिया बते छै। अरे देह में दम नहीं है ना तऽ हम तऽ कोर तोड़ दितियै। ई हिनका छोड़ देबै हम, हिनका दुनू के छोड़ देबै। चोट लागि गेलो बौआ। मने ते लाठी देखी सारा धोआ टटीवा तोहर बाप की की बाजै छौ। चमके एना लिए बात लाठी। नहीं होइत, हम कहि देली। हे, बेसी है ना? हमरा बाप के कथी हम बाप के कहि देली हम? बेसी अथी नहीं कर, बुझले? कथी हमरा तोड़ देबै? कथी हमरा तोड़ देबै? तोरा हम छोड़ ई देबै। देखा तऽ हमरा सामने में हमरा धिया पुता के नहि एना मारबो करत। अहाँ दुनू। तहिया दहेज लेके तहिया बड नीक रहै। बड खराब भऽ गेलियै। अपने गेलियै। हे, जा हमरा लग से, कहि रे, देली। कहि दै छियै हम। तऽ हमहूँ नहि हमरा छोड़बै। सामने लगे बात। हमरा बाप के नहीं मारियो। अगर एक शब्द दुनू बाप बेटा में से कोई फटका बोले, देबै हम। अगर एक शब्द बोलली दुनू में से कोई, तो तुरंत हम थाना के फोन कऽ के बजा देब। की बुझाइ छै? बौआ रौ। बाप। छोड़बै नहि हमहूँ, देबै दुनू के एके हाथ में देख कऽ। अबै है पुलिस के नाम कहै छै, कहियो गेल छी थाना पर? ना, पुलिस हमरा डर होइए। औ तो मार तो रोल लगा रे। चल साइड भऽ जो कनी हमरे या। लेप के बेर खाना मांगलखिन तऽ देखा देबै। पुलिस औ तो आइए। ज्ञान के लिए कहै छलो। फोन करे चलेगा वो। अरे कथी सब हड़बड़ाई है नाही ना वन हर के। ओ पढ़ देबो। नुका रह फोड़ दे दे, बाते। बाप देनी यहाँ के खरीद के फोड़ के कनी देखियो, एहने फोड़ दे बाप बेटा के। की करबी, पाइ लेने छियै। दहेज तऽ हम ही नहि लेलियै, देलकै ओकर बाप तब ने लेलियै। तब ने लेलहो। आ तब देखी हम पुलिस मंगबै है, केना करबी रौ? आ गिरगिटिया पता लेलकै 5 लाख, ओकरा कहाँ कुछो करै छै? कहाँ किछो करे है, एक नंबर जाने ना है। आ कामो धंधा करे है। अब बकरी के हम देखलियै बिना खियाबैत फर्स्ट क्लास के रोटी तोड़ तोड़ के। अबे बकरी के बात छोड़ो ना, अबे पुलिस आओ तो मार के हाँ, छोड़ रे, करेगा। पुलिस औतो तो हम 2-3 बेर लेटिन कहिए देबो कपड़ा में। तो हम ही दूब, हम नहीं दूब। अरे कथी जा भेला हो भैया, एना किया झगड़ा करैत की रहै छौ? पूछै छै? होश आयल हमरा। कथी के हल्ला है काका यौ? ओहि हल्ला के बुझबह तऽ तोरो दिमाग खराब भऽ जेतऽ। ना, अहाँके रोज के सब दिन हल्ला सुनैत रहै छी हम। औजका हल्ला बुझ रोज तऽ जे होइते छै। बुझा ना, दोकाने छै खुलल ओहि के हल्ला। कथी भेलो से कभी तब ना हमरा बाप से बुझा। आ कथी तोरा मुँह में लड़ू हौ? की भेला, साफ साफ बोलो ना। हौ भाई, बात एतबे है। तोरो लड़का आयल छ आ हमरो लड़का छै। आब तऽ उ तू तऽ नहि शादी केने छ कि केला? ना, अभी नहीं करने छियै। हम केलिए जे है कनिया नव की छै ने। हाँ, जगह से ज्यादा दहेज लेने छै। हाँ हाँ, हम लेलिए कि देलकै तऽ लेलिए। ज्यादा पहिले कहने छलियै नहीं ले ले। काका, पहिले कहै छला हमर बाबू जे तू दहेज लऽ के बियाह नहि कर, तऽ तैयो केलह, तऽ आइ देख की हाल होइ हँ। करऽ पड़े है ने। करऽ पड़ैया कि कहै छै सबटा काम करऽ ले, सबटा काम हमही करबै तऽ ओकरा कैला रखने छी? आइ तोरा देख के हमर बाबू के आँखि खुलि गेलै आ हमरो आँखि खुलि गेलै। आइ दिन से, आइ से जे है से हमर बाबू दहेज नहि लेतै एकोटा। दहेज प्रथा बोला चर्चे छोड़ि दिह। बियाह करे ला होता ने, आ बियाह करे ला जिहा तो दुनू बाप के आँख में न के लगा ली है, खुले रहता, बंद नहीं रहता। रे हट ना। अरे, हमर तू की बाबू बोलै छी? हमर बाबू एको गो दहेज नहीं लेते तोरा बाबू जकाँ, बुझली ने? हे महाराज, हम दहेज लेलिए तऽ एकर मतलब कि के ने लै है दहेज हो? के ले है तऽ अते दहेज ले है, लड़की वाला के जाने से मतलब अथी कह देते। ओ तऽ संपत्ति पर देलकै कि ने? संपत्ति पर देलकै कि कर्जा लऽ के देलकै कि ने? आई जे नहीं लेने रही था दहेज तऽ अते कनिया के जे है से नुआ नहीं खींचऽ पड़ता, भनसा नहीं कऽ के हे, दिअ सबटा पड़ता। बात छोड़ि दह। बुझल ने? कनिया कहै छै पुलिस के हम मंगबै छै खनी हे, हमरा ई समझ बढ़िया करे है तोरा। नहीं हौ, की करबी बौआ? भाई रे, मारलक, देखै छी फोड़ देने। तोरा और के अहिना मार खाए वाला आदमी सब छै, बढ़िया मारे हो। हमरो धकेल देलक। अब की करबी एकरा, पहिले कहने छलियै नहीं तोरा हम समझ बाबू छोड़। तोरा कहि दै छियौ, हमरा बियाह ना, ना, में हम एना नहि करबै। एको गो रुपया हाँ, नहीं हाँ, लेबा। एना नहि करबै। हैं? ओ, ई सब अपन झगड़ा फरिया वाला कि अपन झगड़ा हो? ई अपने भरि छावे है अखनी तऽ। तू सब हल्ला किया करै छै एते? हल्ला हल्ला करला से करै थोड़ी ना छी। सॉल्यूशन ह। हल्ला भाई साहब अहिले करै छी, थाना के डर होइया हमरा सबके। आब गलती कर देले तऽ आब एते डरबो करै छै? देखो ना, थाना के डर है छै अखन, थाना के डर। केना ने डर हेतै थाना के थाना के बौआ? डर। डर नहि होइ छै थाना। कहियो गेल रहियै हमर धिया पुता थानो देखने ये। तऽ से एगो पहिले से वैसे हल्ला नहीं कर, छोड़, अब जे भेलै से भेलै, छोड़ अब। कनि समझा दियौ जाके। हाँ, से तऽ हम समझाइए दै छियै, कनि बुझलियै ने? समझा। आइ दिन से जे से हल्ला गुल्ला नहि करियौ, जे कहतऽ से करियौ। हम सकबै ततबे करबै कि ने, तोरे करऽ चलो बाबू, पड़तौ। समझा दै छियै भौजी है। हाँ बुआ, बोलू ना, की कहै छी हमरा? आ कहै छी काका के एते हैरान केला करै छियै? एते हैरान करै छियै। जहिया हमर बाप से जे लेलकै 2 लाख रुपैआ, तहिया देखलियै 2000 नहि कम केलकै, पूरा कऽ लेबै तऽ लेबै। कतेक हमर बाप गोर धारी पकड़ैत रहि गेल, लेकिन कम नहि केलक। आइ हमरा नौकर जगह कहै कि कनिया ई कर ऊ कर, तऽ केहन कऽ देबै? तऽ से तऽ बुझि गेलियै, 2 लाख रुपैआ अहाँके जैसे बाबू से लेलकै, हमहूँ सब हमर बाबुओ बहुते समझेने रहै काका के, बुझलियै ने? लेकिन ओहि समय में जे है समझबे नहि केलकै। नहीं समझ है तऽ आब हम समझेबै ने हुनका। नहि आब तऽ तऽ समझथिन। आब जे अहूँ जे वएह बात के धऽ के रहबै तऽ हेतै, चलतै परिवार चलतै? अहीं कहियौ। हमरो बाबू रहै जे कते बेर कहलखिन आ नहि बात मनलखिन। अच्छा कनिया, छोड़ू, अब जे भेलै बुझि से भेलै। गेलियै? हल्ला मिल जुल के रहू, बुझलियै ने? आ इएह घर द्वार रहत अहाँके। आब दहेज लऽ लेलकै तऽ की करबै? आब तऽ घुरि के वापस एतै ने। आ इएह घर अहाँके रहत, इएह साउस, इएह ससुर, इएह घर वाला रहत, बुझलियै ने? आ हम सब जे है, बाबू हमर एको गो रुपया नहि लेतै दहेज में, बुझलियै ने? मिल जुल नहीं के लेब। रहू। न तऽ हमरो सब बदमाश कहीं आ गेल ने तऽ हम सब केनते करब। ठीक है, हम सब जाइ छी, बुझलियै? हल्ला गुल्ला चलो बाबू, चलो। ठीक छै, जाओ।